मॉम जी, मैं क्रिसमस की पार्टी मनाने अपने संगी के घर जा रही हूँ। वहाँ से आने में टाइम लग जाएगा क्योंकि जीजस जी के हैप्पी बर्थडे कह के छे ना। मैं गे मैं की पहिर लेने छी, तू ही पहिर के बाहर जाए वाला छी। एखन के एखन जो माथा के सिंग हटा का। की ये जठी वाली बड़ दिन से नहीं दिखाई देलू, कतऽ छी? अरे बरियारपुर वाली आबत ना बहिन, आबि गेलखिन हमर घर के पंचायती बैसावला, हिनकर होइत हम केना नहि भऽ सकै छी। आबत ना, बाहर के ठाढ़ छी, अंदर आओ। जा, ई पिंकिया के माथा पर सींग किया उगि गेलै? कोनो नाटक में जाके घोड़ा के एक्टिंग करिए की? अरे आंटी, मैं कहाँ, मेरे को थोड़ी आती है एक्टिंग, मैं तो बस क्रिसमस पार्टी मनाने जा रही हूँ। आप भी चलिए ना, वहाँ पे एंटरटेनमेंट मिलेगा। बड नीक, जाओ जाओ क्रिसमस मनब ये जठी वाली। लेकिन हम अहाँके बुच्ची के आइ तक कखनो अपन तीज त्योहार पर कखनो मंदिर नहीं जाइत देखलियै, ना ही कखनो श्यामा माई के मंदिर, ना ही कखनो कालिका माई के मंदिर, अपन दुर्गा स्थान तक तऽ गेबे नहीं केलियै कखनो। नहीं नहीं ये बहिन, ई मंदिरो जाइ छै, लेकिन अब अहाँ के नजर सिर्फ एकटा हमरे घर पर रहे तखन ना, अहाँ के नजर तऽ हर जगह घूमैत रहैया, तऽ ई बात अहाँ के नहीं पता हैत। अरे क्रिसमस पार्टी के जे बात रहलै से बच्चा छै तऽ जिद करऽ लगलै, तऽ हम कहलियै जाय दै छियै एहि बेर। हाँ, अहाँ के जे मोन, आ हमरा थोड़ा ना गुदाने छी कतहु, बड मॉडर्न भऽ गेल छी अहाँ सब।